चैन से पढ़ाई लिखाई भी नहीं दै छै। ए स्क्वायर प्लस बी हॉल, हाँ, हॉल स्क्वायर तो मतलब होले ए प्लस बी में हॉल स्क्वायर। यही कारण हमरो नंबर कटी जाइ छै। हमरा अभी तक पता नहीं छै हॉल स्क्वायर केकरा कहै छै। तब मैथ में हम कमजोर छियै की। चल, कनिटा इतिहास देखि लै छियै। छौड़ा, जब देखो तब यहाँ कॉपी कलम लए कऽ बैठी जाइ छै। भैगन छै, एगो काम काज नहि करै लए चाहै छै। बाबुओ ओहिनो दोगला छै। हमरा खाली बड़का बड़का खाली धोइल कतौ बोझ। यार, यो कोनो क्वेश्चन छिकै? ताजमहल कहाँ है? ताजमहल कहाँ है? ताजमहल हमरा मोबाइल में छै। वॉलपेपर सेट करी के हम बैठलो छियै। ओकरा पते नहि छै इतिहास लिखै वाला के। ताजमहल कहाँ है? वॉलपेपर ताजमहल के हम लगा के घुरी रहलो छियै। यहाँ क्वेश्चन में छै, ताजमहल कहाँ है? ताजमहल मेरे मोबाइल में वॉलपेपर में सेट है। बलिया बनारस, छौड़ा नकलबाज न त न रे। जब देखो तब यहाँ कम हौ काजक बेरिया में उठाय ले छै कॉपी कलम। क्या करे लपालप लालीपॉप लागे लू। रे, जब देखो तब पढ़ते जे कलेक्टर बनते या बड़ा उतार। तोरा कलेक्टर झलकै छौन। बिहार पुलिस के तैयारी करी रहलो छियै। बिहार पुलिस बनबो ने, गोली पतनो लाठी मारबो, तखनो बाहर निकालि देबो तोरा भैया। अरे बे छौड़ा, हमरे पैसा के पढ़ाई लिखाई छै, हमरे गाँव फुले भाई तम मारे उतार एकरा। उतारो, उतारो। जेना लागे छै कि हनुमान जी संजीवनी वाला पहाड़ लग नूनी ले। उतारो, उतारो। हरदम उतार उतार करता रहे छै। किछ को एकरा में जे भारी लागि रहल छौ तोरा? की रहते एकरा में? खेतो से लए के आबै छियै भुस्सा छै एकरा में। भैया, तो धन्य छो भैया। तो पहाड़ नून ले छो भैया। गामो से जाइ छियो, हम 10 आदमी बोला के नून भाई बोरा उतारतौ। समझल? ओतने दोगला छै भैया, हमे भुस्सा में एकरा गोड़ फटै छै उतारै में। तैयारी करी के लड़ा ले। अब हम नहीं उठेबो, उठैते रहतो नंता। चलियो, अब खाए पिए लो। तो हमरो भाई नहीं रहती, हम तोरा गुड़ी में चक्कू नहीं मारी तबे तो कथियो हमरा। छौड़ा, तो पढ़े लिखे छै, तोरा पता नहीं छौ, ज्ञान नहीं छौ, केना 2 टका कमेबे। चल जा, यहाँ बतबै छियो। उठ गया तेजी से, आओ। ओए करे वाला भैया, गप होते बहुत। सुन ने, देख, अभी तो खाली पढ़ाई लिखे में रहे छै। अभी कमबै के टाइम छै, ठीक? आगू में सरस्वती पूजा छै, ठीक? हाँ। चल, पूरा गौ चंदा करी लेबै, समझला? वह टोला वाला छोड़बा जे चंदा करी रहलो छै, वो तोरा कुछ नहीं कहतो? वह टोला वाला के अलग बात छै, अपनो सब हिना अलग बैठेबै। भैया। हाँ। तो गर्दा अबरी दिमाग देलो। ओहि टोला के छोड़बा सब चंदा करी रहलो छै। मूर्ति बैठेते वो सब, अपनो सब चंदा सीधा पॉकेट में डाली। तोरा कुछ समझ में तो अहिल तो पढ़े लिखे छै, पैसा धरि लेबै जमा में। सरस्वती माता विद्या के दाता। के दाता छिके। ढेर पैसा हेतै ने, अपना दुनू एगो कोट मारि लेबै, ठीक छै? ओहू से नहि हेतै तऽ ओहो पैसा बचि जेतै, नाच करवा देबै। बाबू होल कुर्ता ले लेबै, सुनले? आरो धोतियो खरीद लेबै। धोती ने भी खरीद लेबै। बाबू खुश, चल। बाबू गेलो छै, जब तक खेत तोमै लए अपनो दोनों भाई कुछ तसी लेबै, समझलो? नहि देतै ने चोराइयो लेबै। चोरा लिअ। तसी सारा चीज। कोनो के मूर्ति नहीं बैठेबै, ओहि टोला छोड़बा वाला के दे देबै 10 टका, पाप जीतै। मिट्टी। तोरा दिमाग लागे छौ भैया लंदन। इएह सब करै छ। लंदन वाला रंग के तोरा दिमाग लागे छौ, अंग्रेज वाला रंग के। अंग्रेज वाला रंग के। चलो। तब चलिए, आब चंदा। हाँ। ये टी थोड़ा सब दोगला सब एक दाना आबै छै हमरा यहाँ देखे। टाइम कत्ता हो गेलै? आ कल्लो हमरा मट्टी चढ़ैते चढ़ैते हालत खराब छै। हमरा कतना इंसान छियै, यहाँ सब लागै छै चोर छिन रहा निकलि गेलै। समझ सब बाहर छै। तोरा कहली हम ने भैया कोई चंदा नहीं देतन समझलो छौरा देखला मोहनो देल करते रहे बैगन ओकरा कनियान पे चल कनिया नुरा दोगली जरती के भैया नहीं ने देता। ना सुनो ने। यहाँ जो नहीं छो वहाँ वह टोला वाला छोरबा चंदा तसली गेलो छे समझलो ऊ कहलकै ने देखलो दूधा हम चंदे देबै तसली लग चली गेलै चलो ट्राई पहिने करै छियै वहाँ रोजगार कोन उठा ली जो गप सुना चलो न चलो चल एकरा कौन से देखिए ले जा मंगला के नियन देखिए की कहै छै। आलूआ देतन भैया 5 किलो लइए लेबै समझलो ले लिहन, ले लिहन। चंदा नहि देतै चंदाओ दै में गाड़ी फज्जत करै छै या ई तो की गेल हां बकरिया हम छिट्टा झोप बाबू के तो पड़ता रे फेर रे चल मार खबै भाई की रे चंदा के फेराम चल दूसरा कर चल जा जकरा है तकरा कन चोरी नहि करबै चंदा ने ओ एकरा लगन तऽ देबे करतौ यहाँ सूट वूट पिन्हले छौ। हाँ हाँ भाईजी गणेश पूजा के चंदा नहीं देतन। गणेश गणेश पूजा छिकै सरस्वती पूजा ने कहबै हाँ तऽ भैया सरस्वती पूजा छिकै ने अपने यहाँ बैठा रहल छन अपने स्कूल ठीक छै विद्या के देवी छिकै विद्या के देवी अयलै ठीक ने हाँ के टका चंदा लगेले छौ 10 टका दोहन छौड़ा जक्का राम भीख मो बेटी है तो कहै भाईजी दू आदमी देना छै 1051 टका से नीचा के बात नहीं छै। हाँ भैया तो 1051 टका तोरा कुल मिला के चंदा लगतै बस नॉर्मले छै ना भैया नॉर्मल भेलै नॉर्मल अपना भेलै बाबू 5000 देले छै हाँ बाबू तऽ हर बार दै छै ढेर के रहै के सुनो न पन्ना भैया 551 दे देबै तऽ काम नहि चलतै 551 में तोरा यहाँ मूर्ति बैठी जेतै चलो यहाँ भिखमंगा समझे छै नहि दैतनी भिखमंगा समझि गेलै तो एने सुनो 1000 गंगा नहि समझे के लिए हमे 551 टका दै छियै ये पहिले देलियै 251 या फिर 551 देबै तऽ की दिक्कत अच्छा छै ले ला भैया ले ला ले केना लिए 1000 दै वाला आदमी छिकै ले ला कोनो मूर्ति बैठा रहलो छियै वहाँ शामिल होना छै 500 जो आबै छै 250 के दोनो बूटी लेबै 700 800 देतै तब ने रखी लेबै या में देतै देतै दारू पीने से देतै चल हाँ तो भैया कह रहियै कि 10 फुट के मूर्ति छै भैया अच्छा या फिर मतलब पहिले 5 फुट के अबरी 10 फुट के हाँ, ओ, तब खर्च छै ओकरामे, अच्छा खर्च ठीक छै तब बेसी खर्च पैसा छै लागि करगरो चंदा लगल छै तऽ दन लगतन तोरा 1000 टका ठीक ठीक देबै वैसे मूर्ति काम बैठबै छै बता दो भैया मूर्ति कहाँ बैठे छै मूर्ति में जपर कागज नहि छै ने अपनो ओहिठाम बैठा रहलो छियै चना एकदम बैठते 1051 टका मात्र लगतन चलो दो की रे हाँ काल छोड़बा सब ले 500 देबे करलिए ते अब कोन चीज कहै छै हे बाबू जो काल पैसा देबे के लिए 500 पहिले से मांगल तो ए एकरा लागै छै अथी छै कथी छै? नहि हमे देले तोरा चंदा। चिन्ही कहर लचुन भैया ये गदला के दोनों से ये चंदा तो फिर हम के नहीं तो लागै छै हीरो बनि गेल दारू पियल पैसा मांगे छै की रे पहिले 500 दे दिए फेर हूं दारू कहाँ पैसा देबो तोरा हमे मांगे छी चंदा वही मांगे छुन भैया हम कह रहियन भैया तोरा चंदा वाला काम नहीं करो तो सोचे रहो कि चंदा के नाम पर पैसा जुटा लेबे बता काय दिन तक मोहनो कनियन सब मार नहीं खेने हेबे गाड़ी बात नहीं खेने हेबे ठीक छै आइ में गाड़ी दे देलकी चंदा के फेर हम बता तोरे अंग दिमाग छै कहो चल चंदा तो सिलबे बापू के धोती देबे तो कोट लेकिन ठीक रहती हो चंदा नहीं हुआ पारलो देख कैला नहीं कोट पिनिक तो घोरती तक नहीं कत्ता बढ़िया लगती है देखे में आ जइने सुनै जे फॉल्सो हम लिखी के रखने छियो एकरा ई ए काटा चलो मां बाबू है तर बाबू है कोनो जुगाड़ से पैसा मांगबे चलो बाबू है से लग चलबै की ना से प्रथम चंदा सुनो ना हाँ बाबू से पैसा 200 लए के कई दिन मूर्ति छै ने हाँ ओहि दिन आराम से पूजा पाठ करी लेबै दोनों भाई देखी ला भैया बहसबाजी नहि करबै अपनो दोनों बहसै वाला गप नहि छै कतनो बाबू पैसा देतौ ने देतै चलो ने चल चंदा वाला पर गप है से सुन नहीं देतौ ने कहिया हमरा ट्यूशन भरना छै ठीक चल हे हे अरे तोरे नाम है चतरू हाँ सर हाँ क्या लौंडिया छेड़ा है के कल के तुमरे नाम से लड़की कंप्लेन करने के लिए गई थी आ तुर के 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 कल से है ज्यादा पैसा पैसा दिखा रहा था हाँ देखा नहीं नहीं कर याद कर वही गजब के माल आबि रहलो छै। तनिका गौर से देखा, बदल गई स्टाइल रे दैया, बेलना पकड़े वाला हाथ में मोबाइल रे दैया। तनिका गौर से देखा, तनिका गौर से देखा, बदल गई स्टाइल रे दैया, बेलना पकड़े वाली हाथ में मोबाइल रे दैया। चलती है क्या? कोरिया पैसा देखाय छै, बुढ़ाय गेलै छै, पैसा देखाय छै। बहिन चोत के बचलहुँ, बाल बच्चा जानतियै तऽ की कहतियै? ये हो सुतरलै नहीं है। बहुत तुमको जवानी का गर्मी चल गया है बुढ़ारी में। ना समस्या छै चंदा वाला रहला जुग अभी। समस्या समस्या छै। पुलिस बाबू के मारी रहलो छै, की करलकै है? या की करलकै बरसा ने, एकरा खातिर पुलिस मारि लो छै। हे भगवान, यार बचाओ बचाओ, बाबू के बचाओ। पैसा केकरा से लेबै? ए जल्दी आना। क्या मजाक चल रहा है बुढ़ारी में लौंडिया? हमें कुछ नहीं करना चाहिए। चल चल चल, हट। ए सर। क्या रे? कथिल बाबू के मारि रहलो छियै? तुम्हारा बाबू है? हाँ। चलो बाबू चलो, की तो चलो। की की चलो चल निकल। क्या है, तुम्हारा बाबू है? क्या रे, तुम्हारा बाप है क्या? ये तुम्हारा बाप है? ये बाल रंगा लिया है, सब वैसने है की रे? पूरा खानदान है वैसे है, हाँ? बुढ़ारी में लौंडिया बाजी करता है। देख देख, इधर देख, क्या है, हाँ? ये बाप है करना तुम्हारा? चाहिए। तुम इधर इधर सुनो, ये तुम्हारा बाप है ना? हाँ। हाँ? देख कैसा है उम्र, बुढ़ारी पे तीन तीन कंप्लेन गया, पता है तुमको, हाँ? कंप्लेन की करबो बाबू तो? हाँ, बाबू तो हमरो छै के लौंडिया को पैसवा दिखा रहा था, लगा कर मिल गया है कंप्लेन गया। देख रहा है, देख रहा है बुढ़ा को? हाँ, तीन तीन कंप्लेन गया है। इक्स लगाने चलता है, बुढ़ा हो गया साला, इक्स लगा। सर जी, छोड़ी दो, ए छोड़ी दो। या तुम दोनों भी या। ना कथिल जेबै बाबू नहि छिके। ए लड़का वाला माया। अरे तोरे बोलबै छौ दरोगा साहब, जाही ना रे। हमे नहि दिबै, मारै छै गोली पर नहि देखै तो रड लेके। बाबू के छोड़ी ते जाही, हम तो हम बाबू छौरी सबके पैसा देखबै वाला जाबे। काम के करते घर में जोत हूं थानो रे। हमरा चिन्ह लेला छै बाल रंगी लेथिन, हमरा होटल के कहूं छी तो पर हमे नहि जेबै हम। बुढ़ारी में जवानी का इक्स लड़ाएगा, हाँ? ये कुंडा देख रहा है साला, गांठ थकोच देंगे, ठीक ना? क्या बता। रे छोरा रजबा रे, जल्दी जा, नहीं ना बाप मोह जेल चलो गेले तोरा, हम मजा कुट्टी। बाबू जेल गेले ती ललका बाल वाला के हमरो जेल में भरी देते वहां। तोरा नहीं भरवा देबो, चल तो जेल तोरा केना के तोरा वहां कंप्लेन भैया। करे जे, हां। मुखिया सरपंच के ले ला साथो में, बाबू के छोड़बा देतन वही। हां, ई बात सही है कहला, चल मुखिया लगन तब। हमरा हम करिया कलर करी लेबो, नहीं त हमरा मारते वो थानो। चल मुखिया लगन चल, मुखिया के ले लै छी।